कहै छै नहि बजा। ए हैप्पी बर्थडे, ए हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे, ए हैप्पी birthday to you, happy birthday. देख रहल छियै माछ तरा रहल छै, भुजा रहल छै। इम्हर देखियौ रोहु माछ में पूरा नून तेल मसाला सब लागल छै इम्हर, आ इम्हर तब भुजा रहल छै, तरा रहल छै लोहिया में। देखियौ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉग में। तऽ जेना अहाँके पता अछि कि हम श्रीनगर में, कियाकि श्रीनगर में भगना के लिए मूड़न और आइ एकर छै जन्मदिन। की आइ की छै? हैप्पी बर्थडे टू यू। ककर छी? हमर। हाँ, देखै छियै फुकरा फुलल के लेल तैयार छै, मरल है एकदम। ही बन भेलै एकर भैयारी बड़का। चलू देखबै छी ब्लॉग। तऽ आइ जन्मदिनके उपलक्ष्यमे माछके व्यवस्था करल गेलैए, बुझलियै ने? तऽ माछ भात छै, भोज। देखै खच्चर पर नहि देख रहल छियै ने, पूरा घरके सबसँ अगत्ती बच्चा छै। तऽ ब्लॉग बनल रहब, देखायब पूरा ब्लॉग, ठीक छै? माछ भातके मजेदार होयवला छै। आ बेसी लोक नहि छै, 10-15 लोक छै आ माछ छै। तऽ चलू देखबै छी, माछ बनि रहल छै, इम्हर तैयारी भए रहल छै सेहो हैप्पी बर्थडे के, ठीक छै? जन्मदिन टेबुल लागि गेल छै, एते एते चूना चूना लागतै, एक नंबर छै। ओ देर गेली, एकरा नुका दियौ, एकरा नुका दियौ। कोना फाटि कोना गेल? ऊपर कर दिए एकरा। हाँ, रह दियौ। हाँ, ठीक छै। हाँ, ठीक छै। देखियौ छियै एते लागतै फुकना सब। एहि सब फुकना देखियौ कोना बदमाशी कर रहल छै, कोना। फोटो जे तस्वीर ई ना तऽ उल्टे करि दियौ एकरा, इम्हरे करि दियौ। फेर उ फटल नहीं चल जाए। कोनो बात नहि छै। अरे बढ़ियोका या नहीं, की खरपका जा रहल छी? टेंट वाला छी की? ना, अपने छी। फेंकू एकरा। ई की देबै खरपका है, कने सुंदर का दियौ। आज भगना का बर्थडे है, हैप्पी बर्थडे टू यू। नाचू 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 नाचू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. है फुट जेतौ। राख राख राख, ई सब भेल हे, फोड़ लेलकै, राखै के साथे भागि देलकै। हे वे फोड़ला एलै, फोड़ला या बढ़िआँ छै, फोड़ला या, फोड़ला या। हे धन्यवाद। ई एते अगत्ती बचै छै। हट। चलू वहाँ से देखबै छी, अगनामे बनि रहल छै मछली, माछ फ्राई भए रहल छै, ठीक छै? आबै छी। अरे दियौ ने। हँ, ई भेल बढ़िआँ बात ने। हँ हँ हँ, ई भेलै ने, ई भेलै नीक बात। एते सुन्दर चादर राखि कऽ नबका खरबका चादर दै छियै। दियौ ने, पकड़बै दियौ ने, एकरा ओढ़ा दियौ, नीचेमे लटकल रहतै, ओढ़ा दियौ ने। हँ, आरो लेतै तऽ मारतै, मारि खेतै। हँ, मारि खेतै। ए यार, जेहन आदमीके बर्थडे छै बच्चाके, ओहने कार्टूनो बनल छै। हँ, ठीक छै। ई दीवारमे लागि जेतै बेल फूना सब, ठीक छै? हँ, तऽ हम कहै चलू अहाँ सबके माछके जे तरा रहल छै ओकर कनिटा ब्लॉग देखा दै छी, ठीक छै? चलू देख रहल छियै माछ तरा रहल छै, भुजा रहल छै। इम्हर देखियौ रोहु माछमे पूरा नून तेल मसाला सब लागल छै इम्हर, आ इम्हर तब भुजा रहल छै, तरा रहल छै लोहियामे। देखियौ, आह, एते सुन्दर सेंट आबि रहल छै ने। तरैये काल बनतै तऽ की मजा आयत। देखियौ, एकदम शुद्ध ईटा वाला ई भट्टी पर ईटा छै, ओकर बाद बनि रहल छै, देख रहल छियै। देखियौ, सब माछ माछ के ब्लॉगो बना देलकै डबल टेबला। देखियो। हाँ, जा रहल टेबला। चलू चलू चलू। रास के किछु करै लए आबै छै, खाली बाजै लए आबै छै, गप दै लए, बुझलियै? चलू। हमर बड़का भाई काज शुरू ने फुर्सत रखना, गप जते लए ले, हाइट जतबा टा छै 5 गुना गप दै छै, बुझलियै ने? देखै मे छोटा लगे, गप करे गंभीर यार। गर्मी कुछ नहीं है। ए छह के रहल छै? 6 बजे आके और बैलून फैलावेला तब बाजियो। गप दिला से नहि छै। गप हो जा रहल छियै, तोरा धर। हाइटे नहि छै, सच्चाई बात ई छै, हाइटे नहि छै, पहुँचते कोना तक तऽ बैलून लगेतै केना? हाइट रहतै तखन ने बैलून लगेतै। देखियौ, सबटा फुकना चिपका देलियै, देख रहल छियै, एना करि कऽ पूरा ई बीचमे लागतै। ओ हैप्पी बर्थडे टू यू जे आबै छै एकटा, ओ की कहै छै, झालर तालर, पता नहि की कहै छै, वएह लागतै, ठीक छै? देखियौ, आब नीक लागतै देखैमे। केना लाइट एतऽ कम छै, एकटा एतऽ लागल छै, एकटा ओतऽ लागल छै, पता नहि तैयो किया लाइट लागल छै दूटा। देखियौ, एकटा एतऽ, एकटा ओतऽ, तैयो पता नहि किया एते अन्हार आबि रहल छै। एकरा मुँह देखियौ। की नाम छियौ? दिव्यांशु कुमार झा। ई मुँहमे की चुबै छै? फेक फुकना मुँह चुबै। हे ई तऽ हेलमेट बनि गेल हैप्पी बर्थडे टू। अरे हेलमेट भी किया देली गे? ई देखियौ एकर कमाल देखियौ। गिरबी गिरबी गिरबी, हाथ ला हाथ ला, एना गिरबै यौ। ओकरा ओकरा राखि दियौ, राखि दियौ, राखि दियौ ओकरा। हाथ हाथ लाउ। हे फसलकै। हे हे हे, मुड़ी नीचा करू ओकरा। हँ, ई हेलमेट किया लेले एलियै यौ? मम्मा, हम टीका लगली। हे टीका लगा लियै कहिया? हाँ। के लगा देलक? मम्मी। मम्मी लगा देलक। एक नहि ने किया? अरे चोट लागि जायत, छोड़ि दियौ ने। अरे छोड़ि दियौ ने, चोट लागि जायत। ओ हम बिना दिया। बड़ा ई बदमाश छै, नहि मानतै। अरे बर्बाद कथी लए करै छी ई सब? देखियौ कते फुकना फोड़लकै एकरा से करतूत। देखियौ, देखियौ फुकना, देखियौ कते बर्बाद करलकै। देख रहल छियै? हे देखियौ फुकना सब। ई तीनो टा कराना छै। ई सब नहि चिपकाबी, हेलमेट खराब भए जेतै। एम्हर का भए गेलै, झाजी गेलखिन आनै लए हैप्पी बर्थडे वाला। ठीक छै, चलू देखबै छियै। चलू देख कऽ आबै छियै, मछली फ्राइ भेलै कि नहि भलाइ भेलै, मछली तरेलै कि नहि तरेलै। चलू। ओहो देखियौ, ए भेलै भेलै, भए गेलै। एम्हर देखियौ डेकोरेशन खतम भए गेलै, देख रहल छियै? अच्छा, ओ हैप्पी बर्थडे वाला एखन गाँवमे नहि मिललै, या झालरे रहैया लगल। देखियौ केक आबि गेलै, केक आबि गेलै। केक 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 रखना छै, राखू राखू। उमु घुमा, उमु घुमा। नाम नहि काटता। हाँ ठीके छै। प्रियांशु, हाँ फोटो हेतै, फोटो हेतै। प्रियांशु कुमार झा, पधारो। के ई पायल खान। नहि पजा। हे हैप्पी बर्थडे, हे happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. हाथ पकड़ू, पकड़ू, पकड़ू। पुआ दाहिना हाथ पकड़ू। काटू काटू। Happy birthday to you, happy birthday. भए गेलै, भए गेलै बर्थडे, भए गेलै बर्थडे। बुझवा के बर्थडे भए गेलै।